मीना के बच्चा चिलुलिया ले दुगो जामुन गिला। मीना के बच्चा चिलुलिया ले दुगो जामुन गिला। लाली गिलेबे त मला बौले दुगो काली गिला। मीना के बच्चा चिलुलिया ले दुगो जामुन गिला। जा रहल छियै कोचिंग। हमर माय कहलकै बौआ कोचिंग छै आइया आ खा पी के स्कूल चलि जइया, ताहि दुआरे जाइ छियै। अभी कोचिंग पढ़बै आ तकर बाद ओन्ने जेबै तब खेबै आ छोड़े स्कूल चलि जेबै। हँ ले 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 रे झुनालाल। ये झुनालाल। ए बा एखन तक छी घरेमे लाउ। ए खाइ छलियै कनि। हम तऽ कहलियै हमरे लेट भऽ गेल आ तोरो लेट भऽ गेलौ। हँ, हमरो लेट भऽ गेलै। ए आय कते लेट भऽ गेलै चेतना नहि पता छौ? से तऽ भऽ गेलै लेट। कए बजे के ट्यूशन छलै अच्छा देखिए एखन तक नहि गेलियै अपना सब। आय हमरा चल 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 बात कहतो। हँ मैडम बात नहि कहतै तऽ आय तऽ के लेट छै से। चल जल्दी चल ओने तो बहुते लेट भऽ गेल है। सहिए में। हाँ हाँ चल ए। ले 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 ले। चुनालाल चुनालाल तू दुनू लेट छी रे। गे गुचकी ए, अगे एखन तक तू कोचिंग नहि गेल छली पढ़े ले? की कोई आई लेट ले हम सुतले रह गेलियो। बुझहक हम अपने चलि गेलियै कतऽ कहाँ बकली के लोग के बतू ना बुझली कि नहि ताहि में लेट लागि गेलै हम हमरा। सुतले रह गेलियै तू दुनू लेट छी। हँ। बाप रे आई तो डर लगे मैडम जी मारते अपना सब फिर। ए भाई मारते की कहि देबै हम चलि गेल चलू बकली के बहबै ले बतू छै। अब तू रे छोरा हम तू भाई कतऽ के- गेल छली? हम गेल छलियै बाप दिस घुमै ले। घुमै ले? हाँ। हम तो सब घुमियो लेलही। गे गुचकी हाँ। गे आइ तो बहुते नीक लागै छी तू गे। रे साले, नीक लगै छी ना? ए, बड़ी बहुते टॉप नीक छै लागै एकदम। छी एकदम टॉप लागै छोरा, छी। डर नहीं लगौ तोरा? हो मेरे सैया सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार, मैं फैन हुई उनकी, हो मेरे सैया सुपरस्टार। जब मेकअप नहीं की रहती हूँ तो कैसे कैसे मुंह लगता रहता है। अब मेकअप कर लेते तो हीरोइन जैसे लगती है। मेरा सैया सुपरस्टार, मैं उनकी हीरोइन, कितना अच्छा लगता है ना। ये मैडम जी, ये मैडम जी। ए आप हैं? हाँ। क्या बात है? कहली कि सत्यनारायण भगवान के पूजा छै हमरा आंगन में। अच्छा। हाँ, पूजा के हकारो दै छी आयब सब गोरा साँझ में। आ कहली जे एकटा लोहिया है त दिया ना पाहुन पर खेते से कन तरकारी उरकारी बनेबै। लोहिया लोहिया मतलब अभी नहीं है मजा हुआ। गे दाई गे दाई ये केना है कपड़ा लत्ता भसौरी जाके गे मैया गे मैया गे बर्तन बासन सब केना है छी हैं। हमरा सबके ओहन फूसो के घर है त सब चीज सोचि सवार के रखै छी आ कहै छै मुँह कान सुनरी आ चल छु चुनरी खाली फैशने में चूड़ा देखी कपड़ा लत्ता। ये मैडम। हाँ। कहली आ ये अपने सजे सबरे छी आ घर आंगन में कते लागल है कपड़ा सब केना फेकायल है केना बर्तन सब है। अरे उसके लिए आप काहे चिंता करते हैं, हमारा घर हम सैत लेंगे ना, हो जाएगा सारा काम हो जाएगा, आप ना उसके लिए सोचिए। बुझियो कोई जे आबि जायत त की कहत कि मैडम सब एते सुंदर छै आ देखियो घर अंगना में कते लागल है भसमरी जाका दूर जाओ। कहाँ कहाँ से सुबह सुबह आ जाती, कितना दुस रही है। और ये साला चुट्टा सब चुट्टी सब अभी तक नहीं आया। हाँ कब आएगा? अगर आ गया होता तो सारा सर सफाई हो गया रहता ना, लेकिन नहीं लेट कर दिया। आने दो उसको तब बताती हूँ। अरे बहुत जेते काम काज, अहाँ वाला नहीं घबराओ। कल लोहिया नहीं चाहिए अभी। बुझियो लोहिया दीती ना त कनी तरकारी बनेती ओहिमे। अब की? अरे बड़ा वाला जो लोहिया था ना वो हाँ। कोई ले गया है मांग करके। अच्छा ठीक छै, आयब पूजा में बुझलियै? ठीक है, आऊंगी आ जाओ। ड्यूटी नहीं गेलियै हन? Good morning madam. Good morning madam. Good morning, good morning. ठीक छै, चलै छी। मैडम जी। गुड नाइट हो जाए, अखन अखन गुड नाइट हो जाए। इधर आ। कौन सिखाएगा तेरे को रे? सुबह सुबह गुड मॉर्निंग होता है गुड नाइट होता है? मैडम डलिया डलिया मैडम डलिया। मैडम जी अहाँ ने कहले छलियै जे गुड नाइट कहला भोरे भोरे। एक बात बताओ तुम लोग को इतना देर काहे लगा? आज सुबह सुबह काहे नहीं आया? हाँ काहे नहीं आया? बात एहन छै मैडम, हमर बकरी जोगल छलै ओकरे लऽ गेल छलियै बोतू ना। अरे तू बकरी जो बहाएगा तो फिर काम कौन करेगा? यहाँ का काम कौन करेगा? मैडम हम इतना काम बार समझा दी हूँ कि सुबह सुबह जल्दी पहले आना, काम उम करके उसके बाद पढ़ाई करवाऊंगी, ठीक है ना? मैडम, फिर भी हम तुम लोग हमरा माय को एखन पर पढ़ बेटा आ पढ़ लिख के बड़का आदमी के बन, गांव समाज के नाम लोचन कर। हमरा थोड़बे कल के काम काज कर ले। तू कितना भी पढ़ लिख लेगा ना तो हाइट तेरा इतना ही रहेगा, ठीक है? ज्यादा बहसबाजी नहीं चला, अपने ये काम पे लग जा। फौजी बन गए पढ़ के, फौजी। तुम और फौजी हाँ। बाद में बनना, पहले यहाँ का जो काम है वो कर। चल चल तेरे को काम समझाती हूँ, इसको रख, बाद में पढ़ना यार। मैडम रख इसको। फिर पढ़ालबै का खैना, बाद में पढ़ाई करना। चल अरे मैडम जी, हमरा ना मास्टरनी बने के छै स्कूल के, बड़का स्कूल के। बाद में बन लेना अगले जन्म में, ठीक है? ठीक है ना? अभी जो काम करती हूँ कर। चल कपड़ा लता ले, जितना भी फेंका हुआ है उसको उठा करके तू धो दे, ठीक है? और तू मुंह का देख रहा है रे? की चल बर्तन सारा समेट, अब बर्तन धो। और तू का मुंह देख रहा है? तू झाड़ू मार। अरे कखन तेरे को पढ़ेंगे? बोल रही हूँ, तू झाड़ू लगा ना रे, झाड़ू लगा ना। आइए मुंह मैडम, देखता रहता है। ई पुला देखची ज्वाला लिया झलकल है, झरका हुआ है ना, जैसा तेरा मुंह चिकन है वैसे चिकन कर दिला, ठीक। ठीक? अगर नहीं छूटा उसमें का तो तेरा खाल छुड़ा दूंगी, याद रखना। सारा काम कर ले उसके बाद पढ़ाऊंगी, ठीक? अगर नहीं पढ़ाया झाड़ू का है मैडम। मेरे मुंह में झाड़ू, देख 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 मेरे मुंह में, ठीक से देख, ठीक से देख, देखा जाए। साला चट्टा देख उधर। मिला? मिला। जल्दी से झाड़ू लगा, सब अपना अपना काम कर फटाफट। बाप के आलूआ पढ़ाइएगा, पहले बर्तन धुआ लीजिए तकर बाद पढ़ाइएगा। मैं अमल के छपना देखने, ये अमल बेटा पढ़ लिख के गांव समाज के नाम रोशन कर। रे चुनालाल, तोरा से तो बर्तन धोबे छौ आ देख छी हमरा से साड़ी खिचबे छै। हमर दादा कहलकै कि तू पढ़बी लिखबी तऽ हेलीकॉप्टर उड़ेबी। अब केना हम हेलीकॉप्टर उड़ेबै तू कही तऽ? गई फुसकी, कागज के हेलीकॉप्टर बना दिए आ सीधे हवा में उड़ा दिए। तोहर सपना पूरा भर दो दादा के। इसला ढेर फुल्ला कठबेंग ज्यादा बोल रहा है, इसको अभी बताती हूँ। क्या है रे, तू तो अपना काम करता नहीं है, सबको काहे भड़काता, सबको काहे भड़काता है? तू ऐसा क्या बोलती है? दोस्त है, दोस्त है, दिखाओ तेरे को दोस्ती क्या होता है। तो नहीं पढ़ेंगे मैडम, हम तऽ ककरो कुछ नहीं कहै छी, हम तऽ अपन काज कऽ लै छी। तेरे को भी दिक्कत है? नहीं। कोई दिक्कत नहीं ना? कोई दिक्कत नहीं। तेरे को क्या? नहीं, हम पूरा खींच देबै। अच्छे से साफ करना, किसी चीज का दाग नहीं लगाना चाहिए, ठीक है? तब पर तो दाग लग जेतै। अच्छा देखियो ना, आया चमका देलु थाली के। अरे उसको का है, उसको चमका उसको। इसको? हाँ, तू इधर आ कटबे, तू इधर आ। तेरे को दूर रखती तू ज्यादा बचर बचर करता। चल मेरा पैर दबा, चल दबा मेरा पैर। वैसे भी कल पाँव पैदल गई थी ना चौक पे, तो मेरा पैर दर्द होने लगा। चल दबा। मैडम जी क्या बात है रे? पढ़ाते हैं तो हम पैसा देते हैं ना, तो आप काम करवाते हैं तो कहाँ हमको पैसा देते हैं? पैसा चाहिए तुझको? पैसा चाहिए? अरे ढीर फुल्ला, तुझे तो पढ़ाने के लिए कोई मानता नहीं है, और मैं पढ़ाती भी हूँ जरा बहुत, वो भी मुझसे सवाल करेगा उल्टे, टीचर से, टीचर से सवाल करेगा। लगल लगल के मजबई हम देखी के आय हमरा मारल। बाप के आलू वाला जुबान लगवे ला जाइ छी त तो मान करे ले। कर काम करे तू। हाँ त तू भाग जेबही, छाल तोलो चोटहा कह देतो आता माइल माइल के। बात करे यार, बाप दादा भेजे कंतला पलाई ले त आबि के तू बहस बाजी करे छी। रे चुनालाल, आय। सब भाई काम करना तो अपनो के मार। हाँ आ जल्दी छने हे धुई देबी न तब न तू पलहेतै। हाँ। आ नहीं धुई देबी त के केना पलहा देतौ? देखी झूठ फुला बोले तो केना मारकै हन। हाँ। यही सब पढ़े ला एले हन कि कपड़ा खींचे है, बर्तन धोए है चुनालाल। गे मैया, गे मैया, गे ई मैडम बुझा कते चौंसठ है। आय बुझाता बच्चा सबके जे पढ़ाई के बहाने से बुलावे है, आ ये कपड़ा धोआबे है, बर्तन मजबाबे। खैर अभी देखे मैडम जी एक मिनट, क्या कही? पार्टी शाम को है? अरे कोई बात नहीं, मैं पार्टी में पहुंच जाऊंगी। होने पर लागल रहे बुझा बच्चा सबसे काम करवाबे है, हैं? तो कते शर्म होई एकरा। अरे हाँ यार ठीक है ठीक है, मैं पहुंच जाऊंगी, टाइम से पहुंच जाऊंगी पार्टी में, मैं टाइम से पहुंच जाऊंगी। ठीक, रखती हूँ। क्या बात है? कहली कि लोहिया तो ल लेलिए दोसर आदमी से, लेकिन हे तसला नहीं भेले। हिनका बड़का तसला हन मैडम जी, त देखी न भात बनेबै। आप जो पूजा पाठ कर रहे हैं क्या अब आपके यहाँ सामान नहीं है? बुझियो। दूसरे से मांग संग के करते, भीख मांग के की हो? अरे देखियो देखियो, कहै छै परोजन ककरो से कोई होइ छै तऽ केकरो से केकरो जरूरी भऽ जाइ छै गाँव घर में। आ यहाँ तऽ हमरा गाँवे में रहै छियै। प्रवचन नहीं सुनाओ यार, प्रवचन मत सुनाओ। जाओ उधर कोने में रखा हुआ टोकना ले लेना बड़ा वाला। अच्छा ठीक छै। मैडम बोल ले जाते। है पढ़े लए एलियन कि अहाँ बर्तन माँजे लए एलियै आँय? मैडम कहलकै कि ले चुनालाल बर्तन धोइ के आ जल्दी छठ पढ़ै लए बैठ जो, ताहि दुआरे धोइ छी। आइए तऽ अहाँ सब पढ़े लए आबै छै तऽ ई काम काज करबाबै है? हँ, 6 दिन के हमरा काज कलाबैया। माँ गे माँ, आइए अहाँके माय बुझै है कि अहाँ बर्तन धोइ छियै? कहै नहि छै माय? जे तऽ कहियो नहि कहलियै हम अपना मायके। हमर माय कहै बौआ बल बल नीक मैडम है जो ओते पालिया। बुझ आँय, ई मैडम के एहन शिक्षा छै जे बाल बच्चा के लोक भेजै छै कि पढ़तै लिखतै नीक ज्ञान बुद्धि होतै, से जे छै बर्तन में जाबै धोतिया मैडम। अरे ये क्या गुदुर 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 कर रही है बच्चे के साथ? हाँ क्या बात है, आखिर तुम्हारा प्रॉब्लम क्या है? तुम यहाँ क्या करने आई है? पूछै छलियै कि बौआ तसला कहाँ है, तऽ कहलकै हौवे छै। हाँ उधर रखा हुआ है ना। हाँ। आँख नहीं तेरे को है कि नहीं है? अरे हाय आँख हमरा कोनो किया ने से तब लेकर जाओ अपना काम करो। ठीक छै चलो। अपने यहाँ जाना सीधे मुंह उठाकर मत आ जाना फिर से। क्या मुंह देख रही है? खींचो। पहले कभी नहीं देखी है? खींचो खींचो धो बर्तन। ओए तुम लोग का लगा था क्या डंडा दे फिर से हम? हाँ काम करेंगे कि ढंग से? कितना देर से एक ही साड़ी धो रही है मुंह फुला करके, मारूंगी ना एक चपेटा मुंह फुला दूंगी और ज्यादा। मैडम जी हाथ दुखाइ छै ना कपड़ा खींचे के। हाथ हाथ दर्द होता है? हाँ। हाथ दर्द होता है तेरे वजह से आज मैं दूसरे से बात सुनने की, अभी तक घर में सामान ऐसे बिखरा हुआ है। हाँ अरे चोट्टा कल से टाइम पे जो नहीं आया ना तो कान पकड़ के उखाड़ लूंगी। मैडम कथी लए मारै छियै ये? एते काजो कऽ दै छी तैयो मारै छी अहाँ हमरा। तुम्हारा एहसान करता है मुझ पे, एहसान करता है रे, कान पकड़ के रेडियो बाबू, बजा लूंगी है। माय गे, हमरा कान दुखाइया, हमरा काल्हि कुना कान बहै छै। छी। ओ जल्दी जल्दी अपना अपना काम करो, नहीं तो ऐसा मार लगेगा, ऐसा मार लगेगा जिंदगी भर याद रखोगी। गदाय गदाय दिन समय खराब चले है आ दर दुनिया में एकटा बेटा है। देखे छी गांव घर के छोरा सबके सिगरेट बीड़ी पोखरी भिंड पर पियत रहे है। आँय, हमरा डर लागत रहे है कि हमरो बेटा नहीं बिगड़ जाए, लेकिन हमर बेटा नहीं बिगड़तै, कैला कि हम बेटा के समझाबैत रहे छियै, बौआ रे नशा पानी नहीं करे के, नशा पानी हानिकारक होइ है, ओइसे आदमी के मौतो भऽ जाइ है। तऽ हमर बेटा कहैत रहे हाँ गे मम्मी हम कोनो नशा पानी नहीं करै छियौ, हमर बेटा बड़ समझदार है। हाँ। हाँ कियाकि अहाँके बेटा पढ़ लिख के कलेक्टर बनि जाए। दरभंगा वाली? एहन मास्टरनी लग देने छै अहाँ हे, पढ़े ला। से तऽ मास्टरनी बड नीक है, हमरा बेटा के बड़ सुंदर पढ़ाबै है। हमर बेटा कहैत रहै है कि हाँ। मम्मी गे एहन मास्टरनी कतौ नहीं है जेहन मास्टरनी तऽ तू लगैले छी हमरा कोचिंग। सही बात, ओहन मास्टरनी तऽ हम पूरा दुनिया में नहीं देखलियै, तेते बढ़िया पढ़ाई अहूँ करै। देखलियै है? हाँ। बुझियौ अहूँ तारीफ करै छियै, हमर बेटो तारीफ करै छलै। दूर जा दूर जा, अहाँके सौंसे दुनिया छोड़ के वएह मास्टरनी मिलल छल छमचिकनी, जे अहाँके बेटा से बर्तन मजबाबे है, बच्चा सबसे कपड़ा खिंचबाबे है, घर में पोछा लगबाबे है। हमर बेटा से तब की बर्तन मजबाबे है? गे दैया गे दैया, लेकिन हमरा तऽ चुनालाल कहियो नहीं कहलकै कि माँ हमरा से काम कराबै हो। अरे कहतै केना, बच्चा सबके मारे है अगर काम काज नहीं कहे तऽ कहलकै होत माय के जेबे कहेला तऽ नहीं पढ़ेबो, ताहि डर से नहीं कहे। ठीक ए, छै। जाने छियै हम जे गेल छलियै हन तसला लाबे ला, सत्यनारायण भगवान के पूजा नहीं है हमरा ओहिठुम, तब वएह गेल छलियै तसला लाबे ला, से देखलियन गे दाय गे दाय सौंसे करखा वाला झरकल बर्तन मज छल, आ अपने ऐसन फैशन में चलन ये गे दैया, ओना में बच्चा गे के की दैया। पढ़ात लिखात? आँय? अहाँ सब जे नहीं टाइट होबै तऽ बच्चा कहियो पढ़ि पायत? आँय? कहियो नहीं पढ़ि पायत। कहियो नहीं पढ़ि पैतै ये दरभंगा वाली। ई धोछिया के ई मजाल जे हमरा बेटा से घर के काम काज करात, हमर बेटा ते घर में एक गिलास पानी नहीं उठावे, ई धोछिया के हम रोक के टघरा देबै, रोक के टघरा देबै। ठीक जाउ है, अहाँ। चलै छी, पूजा ठीक छै। है आब सब रास्ता। अच्छा ठीक छै, आब शाम में। हाँ। ई धोछी हमरा बेटा से काम काज करत, ई धोछिया के तो जाके खचोर के हम पचार दै छियै। हो मैं तो केच थक लूंगा, मैं तो ढील है लूंगा, मिल ढील ला जाना, तू न भाग जाना। हैया, हैया, हैया। आ, मिला? अलिए तुली के मैडम ये मोटका मोटका ढील भऽ क्या गेल कहते, जब शादी में गई थी ना तो एक ही ओ। बिस्तर पर तीन चार लोग सोए हुए थे, ओ। उसी में मेरे सर में ढील आ गया। इएह चलती है। एक मिनट, ए तू पोछा लगा रही है रे? हाँ मैडम जी। अंदर क्या करे, बाहर आ, बाहर में पोछा लगा, देख कितना गंदा है। ए आबे आउ छ पोछा मारे हमरा ढीले। तू ताक, अच्छे से ताक। हां। एक भी रहना नहीं चाहिए, लीक जो होगा उसको भी ऐसे खींच करके निकाल लेना, ठीक? लीको के? हाँ सब। या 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 या। मैडम ये भाग गेले ये। भागा तो बनी तुझे मोट मैं के छै। पीट पीट के बराबर कर दूंगी। पीटब तऽ अहाँ के हम। आइए मैडम, अहाँ के कोनो लाज शरम नहि होइए? आँय, हमरा बेटा से ढील हेराबै छी। गे दाइ, गे दाइ, गे ई घुसकी छौरी से केना पोछा मरवाबै है, आ ई झूना लाल से देखी तऽ डैक्स करवाबै है। आइए, केहन छी अहाँ? केहन छी? आँय, हमरा बेटा के भविष्य अहाँ खराब कर रहल छी। आँय? खराब मैं कर रही कहै हूँ? नहि है, मुँह सुंदरी आ करनी छुछुंदरी। गदैया गदैया, ऐसन मैडम के तऽ झाड़ू से लोक मारतै, झाड़ू से मारतै। बाद में भोचिया कर मैडम के। है, है, पोछा छो, पोछा छो, है, इधर आ, पेट फुला। एने, एने, पेट फुला। अये, एहन आदमी से ना कोचिंग लेल हटवा देतै लोक। आँय? अरे तो हटा लेना, वैसे तेरे बच्चों को कोई नहीं पढ़ाएगा। ओकरा बच्चा के कोई नहीं पढ़ेतै। नहीं, आ जे तमीज तोहर दुनिया में हमरा एकटा बेटा छलै का सरमन बेटा, तकरा से तू ढील हेरवाबै छै, घर में बर्तन मजबाबै छै, झाड़ू पोछा करवाबै छै। अगर आँय? इतना ही खराब लगता है तो क्यों मेरे पास भेजती है? जे हम की जाने गेलियौ कि तू हमरा बच्चा सबसे काज करेबे? आँय? हम तऽ कते सपना सोचले छली कि दर दुनिया में हमरा एकटा बेटा ये, एकरा पढ़ा लिखा के अच्छा आदमी बनाओ, लेकिन तू तऽ हमर बेटा के भविष्य खराब कर देले। तेरा बच्चा पढ़ने वाला नहीं है, नहीं है पढ़ने वाला। ये भर जिंदगी भैंस है, बकरी चराएगा। अहाँ पलेलिए छै। चुप रह। कहियो पलेलिए जे या छै अहाँ नंग कोचिंग देलहुँ तऽ या छै अहाँ खाली काजे कलाबै छी। तू क्या करू? हमरो से रोज बर्तन धोबो। बोलेगी रे, बोलेगी कपड़ा तू। खींच हे चुपू, कथी बच्चा पर शोषण दामन करै छियै? अरे एतने लाज होइए तऽ अपने अपन काज करू, दोसर के धिया पुता से काज करवाबै छी घर के। इन लोगों को आरती उतारू? जे हाँ? तोरा आरती पढ़ा- उतारबो? पढ़ाती उसके बदले में काम करवा तो क्या जे खराब है? फ्री में नहीं पढ़ाबै छी, पैसा लै छौ पैसा, आ ऊपर से हमरा बेटा बेटी से तू घर के काम करवाबेगा। धोचिया तोरा ना झोटा नोच के पोटा बाहर कऽ देबो। मेरे से जुबान मत लड़ा कर। जे तू जुबान नहीं लड़ा, उ तऽ धैल हो दरभंगा वाली के, जे दरभंगा वाली देख के गेलक हमरा सब बात बोललक, यहाँ के धिया पुता से काम काज कराबै ई मैडम छुछुनरिया। आँय? अरे मुझको गाली तो देगी? गई ना गाली दो तो कथी आरती उतारबो? गाली देगी तू मुझको? आँय? हाँ? गाली देगी? है, क्या नहीं कर, क्या छी शिकायत नहीं करबै है? आँय, एको दिन कहलियै अहाँ सब? हमरा सबके डर लागै छलै, मैडम मारै छलै हम सब। मैडम बाघ है जे गिर जेतै। बड़ा हरामी है मैडम। हरामी है तऽ हरामी पर सब निकाल देबै हम। हमको हरामी बोली, हमको हरामी बोली, हैं? हरामी बोली तू हमको? हमरा सामने में अहाँ बच्चा के हाथ लगेबै, अरे हाथ मरोड़ के तोड़ देब। मास्टर छियै। कथी बुझै छी, कथी बुझै छी अहाँ? अरे बम्मा वाली के कहि देलियै, आबि गेलै खम्मा उखाड़लै मैडम के। ए, या चलू ना गिलास लऽ कऽ। क्या पढ़ा दी? अरे जब तेरा अपना पढ़ा तू अपने पास रख, काहे मुंह उठा के आ जाती तू? तू काहे आ जाती बीच में टपक कर? हाँ? या या अहाँ सब नहि एलियै तऽ कहलियै हमर प्रसाद बर्बाद भऽ जेतै, प्रसाद वाला बात है। चलू ना गिलास लऽ लू ना। तू अपना पढ़ा तेरे पास। अरे चलै छी, रुकू ना कनी, एने के मामला शांत कऽ के आबे दू ना हमरा। आइ से तऽ ई कोचिंग हम एकरा से हटवा देबै। अरे हटा ले। नहीं पढ़ेबो तोरा नहीं से। पढ़ा, जा यहाँ से। हाँ, एकरो दुनू माय के एकरो शिकायत करबो, एकरो घर पर जाके शिकायत करै छियै। जा, जा। एकरा बढ़ियां से पचासो, बढ़ियां से पचासो। इसको जो करना है कर ले यार, मुझे फर्क नहीं पड़ता। देखते हैं कौन क्या बिगाड़ता है। तोरा केना फरक पड़तो? शुक्र है अहाँ के जे हमरा सब बात कहलो। आँय, आब जाके हमरा पता चलल कि एहन मैडम है, एकरा से तऽ हम कोचिंग हटवा देबै, हम दोसर जगह अपना बेटा के कोचिंग लगा अरे केना ने कहती, आँय, कोनो दोसर गांव के, अहाँ हमर गांव घर के दर दिया छी, आ कतौ जे अगर गलत हो रहल है तो गलती पर हम पर्दा डाल दिया। आँय, बच्चा के भविष्य वाला बात है। आँय ये मैडम, अहाँ के कहै छी, अहाँ के अपना भगवान संतान नहीं देने है, अपना जगह पर संतान के रख के देखियो। आँय, अरे अहाँ तऽ चाहबै ना कि हमर बाल बच्चा पढ़ि लिख के किछु बने। आँय, आ से तऽ अहाँ केलिए ने। आँय, बेचारी सब आस लगा के अहाँ के पास भेजलकै कि नीक से पढ़ेतै लिखेतै, मैडम बढ़िया है। आँय, आ यहाँ मैडमे होकर काम काज करबेबै तऽ के भरोसा करतै? के स्कूल भेजतै, के कोचिंग भेजतै बच्चा के पढ़बै ला? आँय, बताइयो तऽ अहाँ। इतना ही खराब लगता था, जाके किसी और के पास नाम लिखवा दे इसका। हाँ, कोई और हाँ। पढ़ाएगा, जा। जबे कल में तो अच्छा अच्छा। और वैसे भी ये लड़का सब ना पढ़ने वाला नहीं है। किया ना पढ़े? भैंस जिनकी भैंसे चराएगा, बकरियां चराएगा और कुछ नहीं ई करेगा। जरूरी नहीं है कन भाई छलवा के बेटा भैंसे चले तो भइल जिंदगी। सही बात कहलियै। ई जरूरी है किसान के बेटा किसाने लाते, ई जरूरी नहीं है कि गरीब के बेटा गरीब लाते आल हम। हाँ। बुझियौ तऽ एते समझदार बच्चा सब छै, आँय, आ ताहि पर अहाँ पढ़ाबै लिखाबै नहि छियै। मेरे सामने प्रवचन मत दे। तू जा अपना अगर अपना नीक काम कर। शिक्षा नीक ज्ञान देने रहितियै तऽ आइ एना नहि हमरा हम तऽ कहै छी सब बच्चा के नाम कटवा दिअ। देखै छियै, कहै छियै तऽ मिरचाइ दऽ कऽ लगै है। अच्छा, कोई बात नहीं, तोरा के घर में जाके पाइ कहै फेकै छियै। छी आ जतऽ ज्ञाने नहि मिलतै तऽ ओतऽ भेज के कोन फायदा? भरि गाँव के बच्चा सब आबै ने अखला ओतऽ पढ़ै लए आ पाइ जे लै है कोनो, ओहि पाइ के गलमी भऽ गेलै मैडम सही के। बात कहलियै अहाँ। ताहि के चलते धिया पुता के नहि पढ़ाबै कना अपना अथी में काम काज जा में जा, लगेने जहाँ पढ़ना है वही पढ़ लेना। हँ हँ, पढ़बे हाँ, करबै। नहीं पढ़ाएब अहाँ लग, दोसर जगह नाम लिखाएब अपना बेटा चलू के। चाची। अया, अहाँके कपड़ा खिच्चा बैठा जे नहि कहि सकै छलियै। हमहूँ आब नेबे तऽ चलू, अहाँके घर पर जाके कहै छी, अबै दोसर जगह मैडम लगा देतै, चलू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अहाँ सब देख लेलियै केहन मैडम छलै हन। आ यो बच्चाके लोक पढ़ै लिखै लए भेजै छै कते आस विश्वास से कि हमर बच्चा पढ़ि लिख कऽ किछु बनै, आ से जे छै देखियौ केहन मैडम छलै हन। अपन घरके काम काज करबाबै छलै, बच्चा सबसँ पढ़बाबै पढ़बै लिखबै नहि छलै आ काम काज अपन करबाबै छलै। आँय बतैयौ तऽ, अगर एना मैडम सब काम काज करबेतै बच्चा से तऽ बच्चाके की भविष्य हेतै? की पढ़तै लिखतै? आँय, किछो होतै? किछो नहि होतै। कहियो आगे बढ़तै? नहि बढ़ि पेतै। ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी कि जेहन गलती ई मैडम केलहक, ओहन गलती अपने सब नहि करब।